तोरी बहिनी नहीं तन पचौआ घर वाली कते टा के मोबाइल दऽ देने आ देखैत रहैया हाँ हाँ ही ही जे करैत रहैया। हमरा तऽ देख देख के हमरा सबके ई नाइन टा के मोबाइल हैं? ई हमरा सबके नाइन टा के मोबाइल, ई मोबाइल नहीं देतै, बड़का टा के धरा देतै। आब देखैत रहतै आ हाँ हाँ ही ही करैत रहै। जाइ छी हम, नामो हमर घर फोड़ना, कामो हमर घर फोड़ना, ताबे हम ई झगड़ा नहीं लगेबै, ताबे हम छोड़बै। हम जान जाइ छियै दुनू प्राणीमे कुछ नहीं कुछ तऽ हम झगड़ा जरूर लगा के हम है कि नहीं। एम्हर ओम्हर करबै झगड़ा अपने मने लगतै, है कि नहीं। ओ ओम्हर होतै, ओम्हर होतै, आ नहीं होतै तऽ मारा पीटी होतै। चलली हम ओकरे ओइया। No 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 no. ए तो सब बैठले छ ना? की बात? काम धंधा ना? हाँ की बात? नहीं सेहे बात कहलिए, दुनू के देखे छियो बरसान के बैठल। हाँ हमरा तऽ पसंद वाला बात अबैया, है कि ना। तोरा सबके देखे छी तऽ हमरो बरसान लगैत रहैया। आ देखो तऽ हम दुनू प्राणी छी, दुनू प्राणी में अपन सुख दुख नहीं बतियाओ ना ना। हाँ हाँ बात ठीक है। अच्छा ठीक है पचौआ, तऽ तो सब दुनू गोरा रह, हम जाइ छी। अरे तोरी तो हम दुनू गोरा रहब केला नहीं, हमर घर है, दुआर है, दुनू प्राणी छी, दुनू व्यक्ति छी। तऽ है तू निहुर के देखै छ कैला? नहीं नहीं से भगाओ ने एकरा, कैला एलै ई थेथर? तोर के हमरा दू तोरा तोरा से के दुनू गोरा देख हम कहाँ को तो कहै छियो। तोरा कैला तकबैया कि भगबैया त सर? दू तऽ जाइ छी हम, जब जब जाही के तम जाइ छी। पहले बाजार नहीं जेबै? बाजार जेबी की जेबी केना ने? सब सठि गेल है के, तरकारियो सठि गेल है के, नूनो मसाला सठि गेल है, जरनो सठि गेल है। जरना तऽ बुझाइ एक साँझ भऽ जेतै। तऽ आइ भऽ जेतै काल्हि। काल्हि के लेल तऽ जोगाड़ करे पड़तै। हाँ तऽ जाउ ना, आइए जल्दी जाउ ना, बाजार नहीं जेबै? बाजार जेबी की कथी सब लेबी तऽ? तरकारी और लऽ लेब, आलू लऽ लेब, परोड़ लऽ लेब, बैगन लऽ लेब, जे होत कोबी आर लऽ लेब। तरकारी सबमे कहै छै मसाला सबमे तऽ कुछो है नहि, चौक पर सेहो मसाला सब लऽ लेब, तेल मसाला सब। लू झोरा दै छी, अहाँ बाजार जाउ ओते। लाउ लाउ जाइ छी तऽ मांस लैए लेबै। जाउ ने तऽ लऽ लेब, मन होत तऽ। तऽ हम जाइ छी, लू होतै लू। जाइ छी दिल तोरणपुर वाली के पहिले देखै छी घर है कि कहै छली ओ बाजार जे शायद चलि गेल होतै बाजार, हम बुझै छियै। हाँ जाइ छियै दिल तोरणपुर वाली केम्हर छा? कथी भेलै? के है के? कथी हमरा होतै? कथी भेलै? कहलियो ग पचौआ चलि गेल ह केम्हरो? हाँ बाजार भेज देलियै हम। बाजार गेलो ग? हाँ। कैला भेज दैत रह छौ बाजार? तऽ हमरा तऽ एकरा जे जाय दै छौ बाजार तऽ हमरा कुछ मन में तकलीफ भऽ जाइत रहैया। आर कहबो कथी? कथी लए? देखैत रहै छी पाँच पाँच सौ हजार हजार रुपया दै छौ ना? हाँ। आँय बस सब्जियो लेल। आ सब्जी के रेट जितने जते जे कहि दै। हाँ। ओ मौगी छौरी मौगी के मुंह देख के ओतबे में की। उ कर फुट्टा एना करे, हमरा तऽ थाहू नहीं छल। आ प्रत्येक बाजार के हम देखे छी। ई मरकी वाला टुनकी वाला सरद हुआ के आवत है मजनुआ के गर्दन पकड़ के मसोड़ दै छियै। आ सब पैसा कहैत होबो जे पैसा हाँ। दिया हिसाब, तू कहैत होती पैसा निघटि गेल। ई मरकी वाला हमरा साथे मतलब झूठ बजे अब है तऽ। रोज बाजार के ओतबे कारबार है ओकर। आ आबऽ दही, आ देखै छी हम केना ई टपि जाय घर में आई। हम जब दै छियै हमरा तऽ कुबका के अबै है तऽ। ओकर चलितर देख कऽ तऽ हमरो मन में कहैत रहबै जे एकटा तऽ घर वाली जे कऽ के घर में रखले है, हैं? आ तकरा से पैसा लऽ लऽ के आ ओहि सब्जी वाली में खर्चा केने ई चलि मोरकी जाइ। वाला के बारे में हमरा की था, तऽ हम दै छियै नोट के नोट निकाल के, पंसैया के पंसैया निकाल के। आ तब हम ओहि हाथ के पुछलियै एक की भेलै ढौआ, तऽ कहै बलू उठि गेलै, नहीं है उठि गेलै। जे बचल उचलो कि ना? हाँ। जो पैसा रहल दारू पी। आ कंठ में कंठा सारू करे छै मरकी वाला टुनकी वाला पजरकी वाला के। आबऽ हाँ, दियौ, प्रत्येक दिन आबऽ दियौ जाय जाय टुनकी में दऽ अबै छी, आबऽ दियौ। तो हम कहि देली हम चल एली, बुझला? हाँ। हाँ, आब समझाबे के होतो तऽ इज्जत तोरे हम बुझि समझाबो, गेली आब। हाँ, हम चल एली हम। जेथिन बाबू जेथिन जेथिन। आ अबै है मरकी वाला तऽ या हेबे है यही चैला से मारि, चैला से हम देह फोड़ि दै छै, पिट्ठी फोड़ि दै मरकी वाला टुनकी वाला के। कमाई में तऽ कुछो लगै नहीं मरतै तऽ। मिलल छलै नैना सबेरे सबेरे, जबै कोना अंगिना, जबै कोना अंगिना सबेरे सबेरे, मिलल छलै नैना सबेरे सबेरे। ये सार पचौआ या नम्हर छल गबिते अबै छै मिलल छलू नैना बोलू सबेरे सबेरे, तो आ ने सब नैना हम निकालबू तोरा। या पहिले पचौआ? हाँ। कथी लाबे के छै में? सब्जी ले लिए या। अच्छा। तेल ले लिए या, खसी के मीट। हाँ। ओ, की कहियो, तोरा घर हम रास्ता से अबै छलियै ना। हाँ। देखली ओ जे की कहियो, हमरा तऽ देख कऽ जे पीतो लहरे, लेकिन कहल नहि जाइ है। कथी भेलै घर फोड़न? कथी भेल ह, कह कथी ना। भेलै आब की कहियो, कहै वाला तऽ बात नहीं है रे छार। अते दा के मोबाइल देखे कहाँ कहाँ की बतियाई हो, तोरा पता हो? हाँ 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 ही ही मोबाइल पर करैत हम सुनलिए ग, लेकिन टोकलिए उकलिए ग नहीं। अब कहती तब हम हमरो बेटी पुतो वाला लाज शरम वाला बात ही नहीं। रे घफोना। हाँ। हम बहू के एतेटा मोबाइल जरूरे देने छियै। हाँ। लेकिन हम अपना ला देने छी, दोसर ला नहीं। भेलू की से बात खोल के बोल। बतियाई छली मोबाइल पर छोरा सब जरे कहाँ कहाँ से हाँ हाँ ही ही करै छलिए। खूब। अच्छा तो सुनलिए तऽ नहीं कहियो। कोई या? घर ये। ठीक है, हम सब्जी लऽ कऽ जाइ छी ने। हाँ। तो ओकरा मोबाइल में नंबर पहिने चेक करबै। हाँ, अतबे बात हमरा कह के छल, हम कहि देलियो है कि ना। हाँ। झगड़ा लड़ाई तो नहीं है के खाली समझा दी हम। ठीक है, ला हम जाइ छी, ला ला ला। जो सार पचुआ जो, हम चल लिया भैंसी खियाब। हाँ ले ले ले, खो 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 खो, तहूँ खो तहूँ खो। तोरी बहिनी घर फोरन बड़ भारी बात कहि देलक जे एते टाटा तू मोबाइल दऽ दै छह आ छाड़ा सब जोड़े रे जाइ छह बाजार, जाइ छह खेत में हाँ ही ही करी हो। अभी हम दिलतोरमपुर वाली के बजबै छी आ मोबाइल पूछी छी। ये दिलतोरमपुर वाली छी? दिलतोरमपुर वाली। आ ये कथी कहै छियै? कतऽ कथी करै छी अहाँ? एते देर से हम गेट पर खाड़ भेल छी, हल्ला करै छी, ये दिलतोरमपुर वाली, दिलतोरमपुर वाली। अहाँ कतऽ छी? हम घर में छी। कतऽ छी? घर में छी। आ अहाँ नहि देखै छी घर में है। एम्हर आउ। कथी भेल? जते कुछ कहने छली सब लऽ अयली। लऽ एलियै? हाँ, खसी के मांस है पन्नी में बान्हल। आ ये हैं? ई तऽ 100 रुपया के सब्जी भेल, पूरे जोड़ली तऽ 400 रुपया की केलियै? 100 रुपया के भेलै? 100 रुपया के ना बुझाइ, 10 रुपया है ओहि तरकारी वाला मौके दऽ एलियै ये। अहाँ समझू तरकारी वाली मौगी के एकर पर जान हुआ। हैं? हम कथी जानिए, हम हिसाब नहीं लेबा। ओ बा ओ बा। मऊ के छौरी के चक्कर में पड़े छै सब, हम चैला से मार के छोड़ा देबो तोरा अभिये। कथी के चिल्ले गने हमरा से। कथी के चक्कर में? छौरी मऊ के चक्कर में। ए, तोरी बहनी आइ तक हम छोरी मौगी लग नहीं गेली आ केना के छोरी मौगी के चक्कर में पैसा बुरा लै छै। झूठ बजबे तऽ अभिये चैला देख लेबा, मार चैला से सोच कऽ देबो तऽ हिसाब हे? कऽ के दे हमरा जल्दी। के कहल को तोरा? कोई कोई कहल कहिया कैला तकर नाम हैं? कहै कोर फुट्टा रुक, तोरा एना नहीं होतो। मरकी वाला देखै छी चैला। Oh, no, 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 no. दुनू बात मर जेतै। आ दिलतोरमपुर वाली। हट जाओ छी। हाँ, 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 हाँ। हट जाओ। ए चलो चलो। हमरा मारल ए, हमरो बात बुझ ना, मारल के। ए, ए, तो जा। ए रे बुढ़ा, मैं तो दुनू प्राणी में बुझा कट मर जेतै। मार देबै। ए रे फटफटिया, रे फटफटिया, हमरा समझ ए रे बा दे दो। हे हे तो बकरा दे हमरा। Oh, no, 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 no. ए अच्छा रुक, ए ए ए रुक। अहाँ सब के लाइन के बीच में। ए अच्छा ए। मरकी वाला कहाँ गया? जते झगड़ा लग ई मरकी वाला हमरा फंसबे ए, गया। देख भाग सार के आंख त दुनू प्राणी में लड़ते लड़ते कट मर जा, मर जेबे। मौगी हमरा फंसबै ये। दवा फंसबे आके। चल बाजार जाइ छै तऽ सब्जी वाली के ढौआ दऽ दै छी। नहीं बाबू। अच्छा। हम देखो हले ठवा जरबाई सब्जी के। हाँ। त ई सब्जी लेने है इतना इतना, अभी हम देखाबै छी, हम भिंडी देखियो, भिंडी लेने है आ आधा किलो खसी का मांस लेने है के तेल और लेने है। 650 के के खसी के मांस रुपया। देही कि नहीं देही? आधा दही किलो है के ओते दही है लेबै। दही है वही कि महंगा बाजार जाए तो पैसा कुछ न कुछ उठबे करे ही क्या है कि ना। तब अभी मार के वाला के पूछ और सारा हमरा घर में झगड़ा लगा देलक अभी तक। हे सार तो चुप के ना, चुप तो बहुत अच्छी ना वो कहे है। आ के दूर हमरा घर में झगड़ा लगा के दूर लगा देलक, के दूर लगा देलक? हमरा ये हाँ ये आ ये हमरा कहलक जे तोहर बाबल ओते टा मोबाइल देने छी, दूरी पर बैठ बैठ के दोसर छाड़ा सबसे बात करी हो। एहि के मतलब अपना दुनू कह के प्यार देख के ई मर्दबा झगड़ा लगा बीच में। झगड़ा लगा। बाप रे, बौआ, अहाँ जाओ ने, फैसला भऽ गेलै, आब झगड़ा नहि होतै, जाओ। ठीक है। भटभटिया, तू जो। भटभटिया, तू जो। आ अहाँके के आयल छल ग कह? आ यहाँ के कहऽ लग पहिले? घर फोड़ना। हमरो घर फोड़ने कहऽ लग। तब अपना दुनू गोरा के प्यार देख के घर फोड़ना बजर सार खसुआ। के चलन भेलिए, तब दुनू गोरा में झगड़ा लगा दे। हमरा यहाँ दिया कथी कह छल? कैला दै छ पैसा? जाइ छ हाट पर, छौरी मऊ के दै छ, आ इतने इतने तरकारी दारुओ पी लै छ, तब अहाँके मार लिअ बड मार। आइ तक हमरा तरफ से एहन बात भेल ह? नहि। आँय? चल चल। चल। घर चल। चार घर फोड़ना के जब मिलते कि ने, तब ओकरा बतेबै।